हम मिला दै छी। देखू पुर्जा, चलू आउ। हाँ, भऽ गेल मैडम, एगो के काम कर लेल। चना चटपटी कुमार। चना चटपटी कुमार के बजेबै? नहीं, हमको बुलाएगा, बुलाएगा जल्दी। इतना स्लो काम करेगा। चना चटपटी कुमार। जी सर। आओ आओ, की प्रॉब्लम छै बताबू। हाँ, तो दिक्कत क्या है बताइए चना चटपटी जी। दिक्कत तो बहुत बड़का छै मैडम। क्या दिक्कत है? बताबै छी अहाँके मैडम। जल्दी बोलिए। जाइ छी झाड़ा फिरेला। जाइ छी तऽ झरे फिरेला। और संगे संगे उताइयो जाइ छै। ओ my God. अच्छा, ये कब से है? बहुत दिन से छै, पर केकरो कहै नहि छलियै। बहुत दिन से यार कि कब से? साल दू साल से छै। साल दो साल से ये बीमारी आपको ना जब से जन्म लिए होइएगा ना तब से ही होगा, लेकिन आप ठीक है मैडम जी। क्या दिक्कत है आपको? मैडम जी, दिक्कत तो बहुत बड़का छै, लेकिन की कहू। अरे बताओगे तभी ना हम समझेंगे। मैडम जी, है खाद नहीं भऽ रहल छै। क्या बोला? है अरे, खाद नहीं भऽ रहल छै। अरे सही से बैठो। बैठ के सही से बोलो, का बोल रहा है, का खराब हो रहा है? अरे अहाँ नहीं बुझलियै मैडम जी, खाद नहीं भऽ रहल छै। देखिए, अभी समझिएगा नहीं, हमरे समझ से बाहर है। सुनो। हाँ मैडम जी। तुम्हारा खाना नहीं होता है? नहीं मैडम जी, वो पड़ल है तब पड़ले है, उठबे नहीं करे है। अच्छा, कहीं इलाज करवाए हो उसका? कहीं नहीं मैडम जी, अब ये है गिरल, अब ये यहाँ तक डायरेक्ट बुझलियै। कोई दवाई ववाई नहीं खाए हो? नहीं मैडम जी, कुछो नहीं खैली है। कहली है डॉक्टर साहब छै, जाइ छी हुनके से देखा लेबै आ दवाइ देते तऽ अपना जा। ये क्या लेके घूमते हो तुम? ई मैडम जी, हरवाही मैना है। तो यहाँ लेके आना जरूरी था? ओ भुला गई मैडम जी, बुझलियै। उधर रखो साइड में। अच्छा, साइड में रखो। हाँ मैडम जी। तो तुम्हारा खाना नहीं होता ना? हाँ मैडम जी। ये तो बहुत बड़ा समस्या है यार। कितना दिन से नहीं खा रहा हो रहा है? दिन से नहीं, अभी कनी देर पहले से खार नहीं हो रहा है, बुझलियै, अभी थोड़ के। सही से बोलिए। जी। हाँ? अभी एक घंटा से खारे नहीं भऽ रहल छै। अरे, एक घंटा से खड़ा नहीं हो रहा है तो ये कोई बहुत बड़ा चीज नहीं है। की कहू। सो गया होगा, जाओ, ऐसे ही खड़ा हो जाएगा, जाओ। कैसे कैसे लोग हैं, चले आते हैं, बताओ। मैडम जी। जी, कोई बीमारी हुआ? है बड़का। अरे, 10 दिन, 15 दिन, महीना दिन से अगर आपका खड़ा नहीं होता, उसका इलाज किया जाता है। अब बोल रहे हो आधा घंटा से खड़ा नहीं हो रहा है, उसका इलाज हम क्या करेंगे? कभी भी खड़ा हो सकता है वो। अब जाओ। अच्छा। हाँ मैडम जी। उसको खड़ा करने का कोई तरीका अपनाया आप? कोई उपाय मैडम जी, किए? बहुत पहले उ जे बांस नहीं होया खोचाबा, तुम खोचा दिए तैयो नहीं उठे छै, उठलियै। बांस से खोचा रहा उसको? हाँ, मोटका बांस से खोचा दिए, तैयो नहीं उठ रहल छै। फिर भी नहीं उठा? फेल भऽ गेली तब अयली अहाँके पास। की कहू मैडम जी, दर्द भऽ गेली अहाँ। सुनो। देख लीजिए, क्या करिएगा। इधर आओ। हाँ मैडम जी। इधर आओ। हाँ मैडम जी। लाना पड़ेगा मैडम जी। हाँ, उसको पकड़ो, इस पे ले जाओ। इस पे? इस पे। केना? ऐसे, इधर से, इधर से ऐसे ले लो। एना के? हाँ। एना के मैडम जी? हाँ। आह, ले लो। हाँ मैडम जी। ए छोड़ू ना, ई की कह रहल छी अहाँ? खड़ा नहीं हो रहा है? नहीं, खाना तऽ नहि हो रहल छै, लेकिन ई किया टच करै छी? अच्छा। ए मैडम जी, छोड़ू ना, ए गुदगुदी लगे है, बाते नहीं समझे छी अहाँ। कुछ नहीं हो रहा है? ए गुदगुदी लगे छै, अहाँ नहीं बुझे मैडम जी। देखो ना। हे हे मैडम जी, हे छोड़ू ना, ए गुदगुदी लाइक रहल। देखो, सुनो। हाँ मैडम जी। हुआ? गुदगुदी नहीं खा हो रहल छै। सुनो। हाँ। देखो इसको। हम देखे? हाँ। हाँ मैडम जी। जाओ उधर जाओ। अब की भेल मैडम जी? अरे जाओ ना, कंपाउंडर में नहीं देखता है। चल यहाँ। कब से बीमारी का पता ही नहीं चल रहा है। सही से बोलेंगे, कम सम बीमारी बढ़ा देते हो समझा? जी सर। अदाकी के तरह करोगे तो शरीर काम करेगा कभी। और ये कैसे बताओ? सुनो। नहीं कर रहा है। इसको इसको नीचे पे सुला करके वो करो, देखो गुदगुदी लग रहा है। पूरा से तो भारी बीमारी है नहीं यार। इस गले उठो, ऐसे कैसे देगा? जो खाना नहीं होता है वो कैसे नहीं होगा? जी सर। बताओ, यहाँ कैसे, यहाँ कुछ नहीं हो रहा है। गुदगुदी लग रहा है। गुदगुदी लग रहा है ना, तो गुदगुदी तो हल्का फुल्का लगेगा ही। नहीं सर। देखो ना खड़ा हो रहा है कि नहीं हो रहा है। अरे ना। जहाँ पर दर्द होगा वहाँ बताना। गुदगुदी लग रहा है। जहाँ दिक्कत है वहाँ से बताओ। अहाँ बुझबे नहीं करै छै बात। ए गुदगुदी लग रहा। जब तक खड़ा नहीं होगा तब तक कैसे होगा? हाँ सीधा रहो। गुदगुदी लग रहा है। अरे गुदगुदी लगेगा ही, सीधा रहो, ऐसे रहो। अहाँ की कर रहल छी मते? अहाँ बाते नहीं समझै छी। बात नहीं समझ रहे। जब तुम्हारा खड़ा नहीं हो रहा है तो उसको सही करना पड़ेगा ना। एना खा हो छै की? कैसे खड़ा होगा तो? ए गुदगुदी लग रहल छै डॉक्टर साहब, अहाँ बाते नहीं बुझै छी। कैसे होगा? मैडम जी के छथिन न्यू नी टच कर छै, मना करियौ ने एकरा। पागल आदमी। तुम्हारा समस्या जो है वो मेरा कंपाउंडर और हम दोनों मिलके ही उसको खड़ा कर सकते हैं। अच्छा मैडम जी। तो हम हमने उसको बोला खड़ा करने के लिए, तो तुम ऐसे क्यों कर रहे हो? मैडम जी अहाँ बाते नहीं समझै छी, तखनी से हम कहि रहल छी कुछ, अहाँ कहि रहल छियै कुछ। क्या कह रहे हैं? कहलियै हमर बैल जे छै ने, बैल हर जोते वाला बैल, हाँ, ओ सुति रहल छै तऽ उठे नहि रहल छै। हे भगवान। यौ हम तऽ उएह कहि रहल छली। उठा के कौन हॉस्पिटल है, कहाँ आना है तुमको पता नहीं है। यौ डॉक्टर साहब, मवेशी का मन खराब है तो इंसान के हॉस्पिटल में भाग। पागल अनपढ़ गवार सब, नहीं तो साला सब कैसा कैसा आदमी है। देखिए तो उसका मवेशी का तबीयत खराब है, मालजाल का तबीयत खराब है, वो आदमी के तो हॉस्पिटल में है। उसको क्या लगा होगा? हमको जहाँ तक लगता है कि उसका बैल बीमार होगा। हाँ। बैल क्या होगा, खड़ा नहीं हो रहा होगा। उसको कोई बोला होगा कि तुम डॉक्टर के पास जाओ। डॉक्टर ये नहीं बोला होगा कि मवेशी डॉक्टर के पास जाओ। उसको सीधा डॉक्टर बोला होगा। पढ़ा लिखा है नहीं, पढ़ा लिखा है नहीं तो वो यही आ गया। मूर्ख है। देखो पढ़ाई लिखाई कितना लाइफ में जरूरी है, जरूरी है, इम्पोर्टेंट है पढ़ लिख करके कहीं भी निकलना। और हम सोच रहे थे कि कहीं उसके शरीर का समस्या होगा। अरे जो हम काम कर रहे हैं वही ना समझेंगे। हम तो इंसान का डॉक्टर है, इंसान को प्रॉब्लम दूर करते हैं। तो इंसान है तो इंसान है ना तुम करोगे। सुनो। हाँ चल मैडम। हाँ तो माथा पे गया, बिजी है। लंच का टाइम हो गया। लंच का टाइम, ठीक है। ये सब बड़ा कुछ डायरी सब का। चलो।